काकी गे, ई बकरी तोहर छियौ? हाँ। बेचबी? नहीं बेचब हम। नहीं बेचबी? नहीं। सागर पाठी नहीं छै एहिमे? नहीं छै ओहिमे, कने कने अबै छै, नहि बेचै छी। ककर छी रे? पकार छियै पकार। एहिना हमर। बेचबी? नहि। तऽ बेचबी नहि? डेढ़िना चरबै लए आयल छियै, माइटे मे चरै छै बकरी। आ सुन के ने, ककर बकरी छी? तोहर छी बोरिया? बेचबी? नहि। नहीं बेचबी? बेच ले ना। कोन मेला छी यार? क्या गो पहले भी चॉकलेट खा लिए। नहीं बेचे। अरे अहाँ अहाँ आयल छी बकरिए बेचै लए? हमहूँ किनैए लए आयल छी भाई साहब। ए, अहाँ किनै आयल छी? हाँ, तब हाँ। किनू। ई ककर छागर छी? तोहर छै? कते मे बेचबी? ककर छी ई पकड़ी? पकड़ के जब पकड़ा नहीं से पकड़ छी, केना गप करै छै? पकड़ छी। ए मिर्गी सरा किए एना उठै जाओ? तू गपे ते नहि बजै छ। अरे बेचबा हा? तऽ बेचबै नहि तऽ अगरा कथी करबै? पूजा करबै। कते दाम? 9,000 भारू। 9,000? हँ। तोरो बरबर मांस छै एकरा? नहि छै तऽ एखन मांस के दाम नहि दै छै। देखै छी, दुर्गा पूजा छै। तऽ कथी के, सिंह मुड़ी के हँ, दाम दै सिंह छै? के कान के दै छै दाम। तोहर दाम कते छ? हमर दाम, हमर दाम एहिसँ बेसी छै। ए गोख नहि छुआ नौ चर्चना आबै तऽ भिड़े लए। अरे घर लऽ लए जाइ छियै, कोनो व्यापारी नहि छियै। व्यापारी नहि छै तऽ छुबै छै केना? हटके गप करे ना। अरे हटि कऽ गप कर दे, हाथे मे तोला जाइ छै। हाँ, तऽ ओते से देखा रख दे ओ कने ओते छोड़ धान में निकले ना। ए, कहै जे केना कहीं खसी छी। कथी छियै? बकरी छियै। अपन बकरी के तलिक नहि बुझना छै जे बकरी छियै। हो, हम तऽ खसी पर पकड़ जानल, ई बकरियो पकड़ा गेला। ठकैयो के एकटा ढंग अछि। ठक बिरिया पढ़ि लेने रहती तखनी हम कीन लेतियो। हो, हम तऽ कहलियै छागल छै, बकरियो समझ के, छागले समझ के बकरी छै। छागर आ बकरी छुटियाबे के बरेन नहि छ। आ दुनू एके रंग लगल छलै तऽ जोड़ी पकड़ के चलि गेलियै, तऽ आब की करियै? ए, दुनू एके रंग लगै छै? दुनू एके रंग लगल। खसी के मांस आ बकरी के मांस में फर्क नहि छै? फरक छै। हौ, चाचे कहूँ बजबह? हाँ, नहि लेबह तऽ जा ना, तऽ बजै छ। ठक आदमी ने तऽ तोरा कहलियौ। खाइ छी नहि लटल जाइ छही आइ ओना कऽ तोरा हम छुबै छौ, खैबे नहि करै छही। छागर छी कि बकरी छी? ये देखै नहि छियै कथी छै से? नहि नहि, छागर छी, देख लेलियै, देख लेलियै, देख रुक ना। लेलियै, छागरे। कथी खेबही तू? एते हम चनाचूर बिस्किट वगैरह खियलियै तैयो गलल जाइ छी। चना सब मीठा सब तोरा दै छियो ओते नहि, मसुरी के दालि आ केला कुर्थी के दालि दियौ ने खाय लए। हाँ, से करबै। क चना लेलियै 2 किलो आ सबके देखै छियै फुला फुला के मीठा लऽ अरे लऽ के दै छियै। छागर छी कि खसी छी? देखियौ कथी छै से। हम देख गेलियै, देख गेलियै, देख गेलियै। छागर छै। कते दाम? एकरा एकरा 20,000। कते? 20,000, 20,000। आ अहाँके कते दाम? हाय, हमर कथी के दाम यऽ? आँय, छागर के दाम होइ छै कि हमर कथी के दाम यऽ? भकुआ गेलियै अहाँ की? नर्वसाइल जकाँ गप करै छी। लेबे के यऽ तऽ बोलू, नहि तऽ पता दाम यऽ दामे कहे के अहाँ के लुरि नहि यऽ। ये दाम एकर एकर अहाँ 40,000 कह दिए तऽ हम लए लैतू। हे, छुए ने, छुए छै केना? ये गलि जाइ छै माल जाल। अहाँ सब कथी लए छुए छियै? साइड होकर बात करू ना। ये घर परिवार के लोग छै, मंदिर में बोल ले ले ई लै छै, अहाँके व्यापारी नजर आबै छै हम? हाँ, चाहे कोई रही, लेकिन अहाँ देखू, अगल बगल से देखू, लेकिन छू नहीं सकै छियै। देख लू एना, जते देखी के देखी। देखियौ ने, मुँह हमर कथी देखै छियै कि छागर के देखबै? 20,000 से 1 रुपया नहीं कम करब। अभी दुर्गा मेला में बैल देला तऽ मिलबे नहीं करै छै छागर। कते कबै छै एगो छागर पर, नहि बुझलियै? सौंसे दुनिया में अहीं टा के छागर यऽ, ककरो छागर छै? है, लेकिन बहुत कम है, बुझलियै ना? आ दै छै, घरे घरे लोक बलि दै छै, ताहि दुआरे हम कहलियै कि एकरा भी जब दू अरे चारि माँ, ससुर ससुर पैसा लेत, एकर घरे वाला लेत कि अहाँ गहना गुड़िया बनेबै ताहि खातिर बेची? केकरा हम केना देबै यौ? हमरा नहिरा से हमर माय बकरी देने रहे, तै बकरी के हमर छागर यौ। अच्छा। आइ तो हमर पैसा भेल कि हम सास ससुर के घर वाला के किया देबै? 7,500 भेल, देबा? से 7,500, अहाँ 18,000 देब देबे नहि करब। काल्हि आयल रहे गुमरतावा, तकरा हम 25,000 कहलियै आ मुनसा कहै कि नहि, हमरा 22,000 में दे दू। से तऽ हम ओकरा देबे नहि केलियै। भने नहि देबै, एकरा अहाँ रखने रह बुझलियै, एहिसँ मुल्क छागर हैत आ बिकबो करत तऽ उ दुर्गा पूजा जे एतै हाँ। ताहिमे बिकत। नहीं नहीं, दुर्गा पूजा के तो मतलब पश्चिमी छमी के बेचबै। पश्चिमी छमी के कहलियै। जब दिन जब नजदीक आ जेतै तऽ मिलते नहीं केकरो, तऽ हमरे छागर होतै 20 के बदला 40 क के बेचबै। 40 ने 60 देत। कहलियै बेला रही के बकरी मेला सस्ता हेतै, एहिठिना तऽ लोक के सुखला खड़ में आगि लगै छै, लकड़ी में आगि लगै छै, एहिठिना लोगे सब में आगि लगल छै, बकरिये में आगि देखबे लगल करै छै महंगाई के समय है आ हम एकरा खाली हॉर्लिक्स उठौना कऽ ए, दै ठीक छियै, है। चना तना खिबै छियै। यौ, केना बेचै हम वला इतना बेच छी। लेबै? जा जेबै तऽ हम अपने नहि बेचब। अरे एहि साल नहि अगले साल बिकतै ना, की भऽ गेलै? एक साल आरो राखि लेबै आ एक साल जब राखि लेबै तऽ 40,000 की 50,000 में बेचबै। मिलै छै है ने कोनो सरे गले वाला चीज है, खराब होय वाला है। आ कहन धरखाने में तऽ नहि पैसा में दऽ दे, मुँहे झरका देबो तोरा। कथी भेलै? ककरा मुँह झरकाबै छहो? देखियो तऽ बौआ, ये हमरा एहन छागर के 7,000 मुनसाइल छल तऽ रेट दै छल, 7,000 में बेच लियो, 7,000 के हमर छागर छै। ए भौजी, उ दलाल छलै ग, ठक छलै, ठक। ठक छलै? हाँ। के माय गे बौआ, ये की भेलै से? अहूँ लग गेल छल? हमरो लग गेल छलै ग, लेकिन हमरा की कही भौजी, छागर के सटा में बकरिये पकड़ा गेलै, छागर घरे में रहि गेलै आ बकरी लऽ कऽ चलि गेली। ओ, यहाँ पर तऽ खाली छागर के छलै ना। हाँ रहे तू, आदमी के जान पहचान ले तब देव, बुझले ना? हाँ, उ नहि छलै किने वाला। बौआ ये सुनू ना, जा तक छागर के गाछी में रखबै ता तक अपना सब अतै रहब। हाँ। बुझली? आ लऽ जेबै घर तऽ ओकरा पता ये जहाँ पर सुतै छी तहाँ पर खुटरी गाड़ के एकरा रखब। हेतै भौजी, हम देखिए कोई नहि छै बकरी लऽ कऽ। अभी पता ये गाँवे गाँव चोर चुहार सब ठक सब घूमै छै। हाँ, हाँ। दुर्गा पूजा जे आ गेलै उ नजदीक। ठक छलै, ठक। हाँ, हाँ। रामलाल एते। ठक छलै। हाँ। झूठा के बकरी खोजै छलै ग। जा जा, वहाँ अपना छागर लग जा, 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 हम अपना छागर लग छी। सही बात कहै छै, अभी ठक चोर चुहार सब बौअतै। छागर के हम ले जाइ छी घरे। आरो बैठबही कि चलबी घरे? कनी देर रुक जाइ छै तब जब एकरा लइए जेबै। 1 मिनट ला हम तोरा नहि छोड़बै। अरे तोरा छोड़े के मतलब भेलै कि हमर 50,000 रुपैआ हेरा गेलै। 50,000 के तू संपत्ति छै अभी हमर।